बंगाली भाई हमर। खेला होबे, खेला होबे। खेला करिए देबो। हाँ। ए मराठी बाज, मराठी। देखियौ आइ छै रातिम, ई प्रचंड रौद के बीच हम सब आबि गेल छी ई 52 बीघा वाला महाराजी पोखरि पर। और आइ के जे कार्यक्रम छै रातिम के, जे विध सब छै बरुआ सबके नहेनाइ। ए बरुआ सब, ए ठीक से नहो। नहा रहल छै। एहि लोक सबके जनसंख्या कनि कम छै, आइ बहुत आदमी आब चलि गेल छथिन ने, ताहि दुआरे। नहो मृत्युंजय नहो। ई छोटके छोटका बरुआ के डरे बढ़ै छै। सूर्य भगवान जे छथिन से बाप रे बाप पराकाष्ठा पार छथिन कऽ देने। बहुत भयंकर गर्मी रौदा। आ देखियौ बरुआ सबके लागि रहल छै हल्दी। रातिम के दिन हमसब एलहुँ हँ काली श्यामा माइ मन्दिर। एहि मन्दिरके पूजाके भार सेहो हमरे सबके। और आइ एतऽ एकटा बलि प्रदान हेतै। उपनयनके आइ अन्तिम दिन रातिम। आइ छै रातिम और हम सब आबि गेल छी बरुआ सबके लऽ कऽ, छोटका बरुआ रसगुल्ला सबके लऽ कऽ ब्रह्म स्थान हम सब आबि गेल छी सुखी बाबा स्थानमे। ई लगभग 5-6 टा गामके ई मेन ब्रह्म बाबा भेलखिन। और सब गाममे छथिन लेकिन मेन जे छथिन, जेना बुढ़वा बाबा कहियौन तऽ इएह छथिन। क्या रे माही, कही कही और किछु बाज किस। हाँ कतऽ अयली है? ब्रह्मा स्थान। अच्छा कतऽ घर छौ? तऽ एतऽ तू किया अयली है? तोहर नानी गाम नहीं छौ एतऽ? नहीं छौ। तोहर मम्मी के नानी गाम छौ, तोहर नहीं छौ। ई हमर यार वीडियो में एक चीज अपने ये अपन जगह फेवरेट बेटा में बेटा। देखियौ एतऽ के नजारा जे छै से बहुत बढ़िआँ। एते प्रचंड गर्मीमे रौदमे हमसब एलहुँ हेँ लेकिन एतऽ कनि ठंडक भेट रहल अइ। देखियौ ई सब सब हुए फोटो घिचबै लए मारि करऽ लगलै। एलै फोटो घिचबै लए मारि। हमर छोटको बरुआ फोटो घिचा रहल अइ। तूहो फोटो घिचबै छह मृत्युंजय? नहि फोटो नहि घिचबै छह? चल तऽ की करै छह, चल पाइ तऽ केओ छीन लेतौ तऽ। बंगाली भाई हमर। खेला होबे, खेला होबे। खेला करिए देबो। हाँ ओबो कोबो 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 करी करी रे। सुना सुना बंगाल में किछु बजही ना। ओबो कोबो चो खेला करिए देबो। और की और किछ किछ बजी ना रे बंगाल में? और किछ बजी बंगाली में? की बोलबो सेटा बोल, ताहले बोलছি। कही ना किछु एकटा। ओ ममता बनर्जी जे बजै छौ, ओबो कोबो करबो करबो, ई की की कहै छै एकटा? नहि ए मराठी बाज। मराठी आबै छौ? बाज ना, तोरा मराठी आबै छौ? बाजी तऽ मराठीमे बाजी ना किछो किछो मराठीमे। अगर कहबै जे हमसब एतऽ एलहुँ हेँ ब्रह्म स्थान तऽ ओकरा की कहबै मराठीमे? बाजी ना। आम्ही एलो बर्मास्थान। आँ बाजी बाजी फेर से आमी एलो बर्मास्थान। अच्छा और वएह तऽ कहै छी बस। और किछ किछ बाजी ना मराठी में नहीं बाजी भी। अगर पूछे ककरो हाल चाल पूछे के छै अहाँ के की हाल चाल है ओकरा मराठी में की करबै? हाँ हाल चाल पूछिया। हाँ पूछी ना हाल चाल मराठी में। हिनका से पूछी हाल छी। हाँ हिनका से पूछी हाल चाल। बजी ना आबे बजी ना मराठी आबै छौ तऽ। ई हमर भागिन छै, खच्चर भागिन, बकलेल भागिन। आ ई भगिनी छै, ई बदमाश छै, ई छोड़ा छै, ई अहाँके तते बदमाश छै। घरे में है। नशेड़ी है नशेड़ी। ई घरे में हेक देलकै। अरे ई भरि दिन स्टिंगे पीबै छै। पीता है स्टिंग। क्या पीता है? हमारा झारखंड में, हमारा झारखंड में। बंगाली के बनेबही ने, बंगाल से एते दूर से चलि के एलियै पैरे। बंगाली के तो बनिए रहल छै ऑलरेडी। बंगाली के तो बनबा के दो। फसल कैमरा मैन बना देबै। हमर सबके भेष तऽ एहने लागैया, देखै छियै। हमर सब एनाते छियो। बढ़िया बात छै। बाबा की जय। बाबा जब के पार घाट लगल बा रातिन छे लाल ओ बढ़िया से विचार लगे बाबा लास्टिम काछे जग पार घाट लगा लन बिहार कोई सबके रोकना दे लास्टिम काछे छाल कोई लचे बोले बाबा हमरा पार घाट लगा लो हम ग्राम एकावन सब बाबा सबके ब्रह्म बाबा के पुजारी छथिन कक्का। ब्रह्म बाबा के सेवा कऽ रहल छथिन बहुत दिनसँ, लागल रहै छै सेवा में अकेले। ओते दूर से आबै छथिन बाबा के सेवा करे में। पानि बिहाड़ि कतबो होइ छै लेकिन बाबा के सेवा करे ले रोज आबै छथिन। देखियौ अखनो कते जंगल छै आ कते नीचा छै। उम्हर ओतऽ हाईवे बनि रहल छै सेहो ब्रह्म बाबा के ठीक बगल में। देखियौ हाईवे के काज शुरू भऽ रहल छै। ब्रह्म बाबा ऊँच में छथिन। पहिले तऽ बहुत जंगल रहै, तैयो अखन कनि मनि छैहे। देखियौ ब्रह्म बाबा कते ऊँच में छथिन आ नीचा नहीं नहीं वो चीज ना। आब हम सब आबि गेल छी पुवाई टोल। नेक्स्ट स्टॉपेज एतै छै। देखै छियै आब मैया के ई छथिन महिकमर्दिनी माई। पुवाई दुर्गा स्थान में एखन छी हमसब। और ई छै दुर्गा स्थान, मतलब दुर्गा जी के मंदिर छनि। एहिमे दुर्गा पूजा होइ छै, आश्विन के दुर्गा पूजा, काली पूजा सेहो होइ छै। दुर्गा पूजा मेन धूमधाम से, और गणेश पूजा सेहो होइ छै। गणेश पूजा रौदा जे छै से धऽ के एकदम तगड़ा एकदम छै भऽ गेल। देखियौ तऽ काज तऽ कयल गेलैए, घाट टाट चारू साइड बना देने छै, लेकिन वएह छै रखरख के ओहो साइड एकदम घाट बनि गेलै, चमाचम कऽ रहल छै। लेकिन आब लेकिन पानि एकदम गंदगा कर देलकै। घाट के जे स्वच्छता जे होइ छै, साफ सफाइ, ओ लोके सब रखतै। आब लोक सब नहि राखै छै तऽ ओकरा ओहिमे सरकारोके दोष नहि दऽ सकै छियै। ओना लोकेशन बहुत बढ़िआँ आब एतौ बनि गेलैए। खिचड़ी के खेनाइ दै छियै। हैया बनी निकलै देखियो मामा के मारे लेल। अरे बाप रे भाई, तऽ ई सब तऽ जुलुम करथिन। ओना मारते नहि कियो, बस देखबै लए छै, देखबै लए छै। शेरा देखो, शेरा के, अरे ई शेरा जे है मारि कऽ, देखियौ छोड़ा के लाठी लऽ के एलैया, लाठी लऽ के जा रहल है शेरा। आब खिखीरो के नोतनाइयो बड़का एकटा काज भऽ गेल छै। बाप रे बाप, भेटते नहि रहै छै, तें हमसब जंगले झाड़े घुरि कऽ गेलहुँ हेँ खिखीर के नोतै लए। देखियौ हमर दीदी सब छै, बरुआ के मामा के मारै लए एलैया। हँ, बरुआ मामा के छोड़बै ने। चाची ये बरुआ मामा के अहाँ से बचेबै, बरुआ मामा के अहाँ से बचेबै। दीदी सब कहै छै मारतै। हाँ हाँ। आब हमसब घुरैत फिरैत आबि गेल छी दत्तेश्वर स्थान, बाबा दत्तेश्वर नाथ के स्थान। देखियौ अइसन बाबा दत्तेश्वर नाथ के स्थान। आ एतऽ पानि कटेतै। है है ए रस्सा ला, मामा के बान्हि दही, आइ जे हेतै देखल जेतै। मामा पानि कटथिन एतऽ, काटू यौ, नहि केओ मारत। ई शेरा देखियो, ई मारि करे में कते आगा छै, ई मामा के मारे में रे। मामा लगतो ना, मामा काहे मारै छी, जे मारते उनका मार। कतऽ गेलखिन बड़की भौजी हमर? बड़की ओ तुम लोग क्यों मारोगे? ए मामा, ए देखियो मामा के डरे हालत खराब छै जे छोड़ा सब मारत। लेकिन लेकिन कियो नहि मारते। देखियो चाची हमर छथिन, बड़की चाची छथिन अथी में सिक्योरिटी में, कियो नहि मारते। हाँ हमहूँ छी। हाँ तू छी मामा के सिक्योरिटी में। मामा के भागिन सब छै सिक्योरिटी में। ई आ ई भागिन मारि खुआ रहल छै। देखियो एहि ढेपा, देखियो बड़का बड़का ढेपा छै, बड़का ढेपा देखा दियौ ने, बड़का ढेपा। देखियो बड़का ढेपा, और बड़का ढेपा की भेलै? फेंक देलकै। देखियो पानि कटा रहल है, मामा के डर से हालत खराब। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 भऽ गेलै। ओना 9 बेर छलैए, 10 बेर कऽ देलियै। चलू चलू। देखो बरुआ से कते पाई भेलै। बरुआ साहब पाई दऽ दे रो। देखियो पकड़ू, डांस करेबै तऽ पाई भेटत। अरे डांस करबै तऽ छोटका बरुआ पाई देतै।